प्रणाम सब गोटा के स्वागत अछि अपने सबके हमर यूट्यूब चैनल मैथिल ब्राह्मणी पर। एखन हम सब बहुत नीक छी आ आशा अछि जे अहूँ सब नीक है बहुते। ओना कोरोना काल छै, अपना आपके सुरक्षित राखी। हम एखन अहाँ सबके देखायब एकटा बच्चाके तैयार कऽ कऽ, मतलब कि ओ बच्चाके हम अहाँके देखा दै छी। तऽ एखन हम इएह दाइके तैयार करबनि जिनका नाम छनि अनन्या झा। हिनका हम तैयार करबनि एखन और एकदम नेचुरल प्रोडक्टसँ, हर्बल प्रोडक्टसँ, ना कि कॉस्मेटिक प्रोडक्टसँ। तऽ चलू स्टार्ट करै छी। एकरामे सबसँ पहिले एकर हम हेयर स्टाइल बनबै छी। ताबे तक हम बनबै छी, ताबे तक अहाँ सब बोर नहीं हैब। तो हो गया अनन्या के हेयर स्टाइल। आप देख सकते हैं कितनी क्यूट लग रही है ये। अब करेंगे इसके फेस पे अप्लाई कुछ कुछ क्रीम वगैरह, तो चलिए करते हैं। तो भ गेल अनन्या रेडी। आब एकरा कनी क्रीम से लगवाई छी। हेयर स्टाइल तो देखै छी कते नीक लागि रहल ये, ओनाही सुंदर ओनाहितो छै। चलू आब एकरामे क्रीम सब लगबै छी। तऽ सबसँ पहिले क्रीम अप्लाई करब। तऽ हम ई देखियौ हिमालयके कऽ रहल छी अप्लाई। बेबी स्किन छै तऽ कोनो हार्ड नहि कऽ सकै छी अप्लाई। सबसँ पहिले क्रीम हिमालयके देख सकै छी। चलू तहन करै छी। नीक लागै छौ ननिया तैयार होबऽमे? शायद एहि दुनियामे एके दूटा एहन बच्चा हेतै, लड़की खास कऽ कऽ, जकरा तैयार होबऽ नहि मोन लागै छै। हिनका तैयार होबऽमे बहुत ज्यादा मोन लागै छै ना ननिया? देख कोनो बात नहि, खसा दही। कथी सब करऽमे नीक लागै छौ तोरा? चीज। कथी सब, कथी सब मुँहमे लगबल जाइ छै? क्रीम पाउडर। और नीक से बाज। और आरो और की लगायल जाइ छै? तऽ क्रीम तऽ हम लगा देलियै अनन्याके। चलू आब हम एकरा आँखि मेकअप करै छी, मतलब कि आई मेकअप करै छी। देखियौ के छै। आई मेकअप हम कलर सेंसके ब्रांडसँ कऽ रहल छी, जेकि 100% मतलब कि वेजिटेरियन छै और ई कॉस्मेटिक नहि छै, हर्बल प्रोडक्ट छै। आप अहाँ बेबीके फेस पर भी अप्लाई कऽ सकै छी और सबसँ बड़का इंडियनके छै, एतऽके ब्रांड छै। तऽ चलू तैयार भेलाके बाद हम देखायब अहाँके। देख सकै छी अहाँ आई शेडो लागि चुकल छै, देखियौ सुन्दर लागि रहल छै। आँखि खोलिए अनन्या, आ बंद कर। आब हम लाइनर यूज करब, जेकि इहो कलर सेंस ब्रांडके अछि। लाइनर सेहो लागि गेलै। आँखि खोली, आँखि खोली, नहि म्यूट हेतौ, आँखि खोली। चल नीचा ताक आँखि। देख सकै छी कते सुन्दर लागि रहल छै। लाइनर मस्करा सब लागि गेलै। आब चलू लिपस्टिक लगबै छी। चलू तऽ आब लिपस्टिक के बारी। लिपस्टिक सेहो हम कलर एसेंस के यूज कऽ रहल छी, देख सकै छी। मैं लड़की ब्यूटीफुल बड़ नीक करके लागै चूर। यूज कऽ रहल छी। तऽ फेस मेकअप सबटा भऽ गेल। मैं लड़की ब्यूटीफुल करके चूर। लड़की ब्यूटीफुल कर गई। हमरा नीता मोन लगैया अपने ही प्रेमक नगरी में। हमरा नीता मोन हो, हमरा नीता मोन लगैया अपने ही प्रेमक नगरी में। मिथिला के बोल अनमोल लगैया।